बेटी बाबू की होला हो की होला बेटी ना की होला बाबू बाबू मन डर लागे छु कथिला की भेला बाबू डर लागे छु कथिला कथिला की भेला बाबू की होला कथी है बेटा कथी है उधर की बेटा कुछो नहीं होता की भेल बाबू माय हमरा मारे ला आवे छु बाप रे के ये बात ला क्या आवे मारे ला बाबू हमरा नींद में कोई आवे छु मारे ले के आवे नींद में हमरा मार को गई में गई मुंह देखली हन के ऐसे हां माय के डर लगे छु बाबू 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 क्या आवे मुंह देखला हो ओकर बेटा मुंह देखला अजीब सा मुंह छे my ओकर के कहता हमरा बेटी के की धरा देलक हमरा बच्चा के डर दावत रहे छु बाबू नहीं कुछ होत बेटा नहीं बेटा हम नहीं जेबू न जेबू तो मैं टूट नहीं। छु पकड़ के कोई नहीं ले जाता है कोई नहीं ले जाता बाबू कोई नहीं ले जाता कोई नहीं ना चुप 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 बाबू चुप शांत हो जा बाबू चुप चुप चलो तो बाहर चलो तो चलो तो हवा में ले चलो बच्चा के हम चलो तो बेटा पाई पाई जोर जोर के और जइहे सुगनमा एक दिन पिजरबा के छोड़ के उड़ जइहे सुगनमा एक दिन पिजरबा के छोड़ के। बेटी हाँ बाबा कुछ दान पुण्य कर बाबा के। बाबा की दान पुण्य करू बाबा जुआन जहान घर में एकटा बेटी है रात में सुतले में अपने अपने हंसैत रहे अपने अपने चेहा के उठैया किया नहीं गेलै हमर बेटी के की हो गेलै हन पहले चलू कनी हमरा बेटी के कनी देख लियो अहाँ की भेलो दाई बेटी के की जाने गेलिए की भ गेलै रात के मतलब चेहा के उठैयो कि दिन के कखनो काल के दुपहरिया के सुते है ना तो दुपहरियो के चेहा के उठे है आ रात के तो सब दिन नित्य प्रतिदिन चैन से नहीं सुते दैया हमरा बेटी। दाई एखन तो देखिए रहल छी समय केहन चलि रहल अछि जानबे करै छी हाँ। कि ककरो कोई दुनिया में देखे ला नहीं चाहे है सब चाहे कि केकरा हम चापि दू केकरा दाबि दू हम आगे निकल जाओ कोई भी आगे बढ़े ला लोग चाहे तो ओकरा टंगरी पकड़ के लोग पीछे घींचे है। यह बात कहै छी बाबा अहाँ ठीके ठीक छौ तू कहै छ तऽ हम देख लै छियौ। हाँ बाबा देखै छियै कथी के प्रकोप हो तोरा बेटी पर। एतऽ बैठू बाबा अहाँ छाहर में कुछो बैठू ला तऽ नहीं हो। रुकू बाबा आनै छी हम जल्दी आ। एक तऽ समय चलि रहल है दशहरा के तते डाइन जोगिन सब लोग सीखे है जे मत पूछू आ लोग के भूसप्पा धरा दे है सांप कटवा दे है आ दसो द्वार खुलल है दसो देवी देवता सब घूमि रहल है बौआ रहल है तो और लोग के मौका मिल जाए है आ तकर बाद लोग पर गलत व्यवहार करते रहे है। कते लेट लगा देला जल्दी आ ना। बाबा बाबा नीक जगह पर बैठू बाबा। अरे हम तो हम नहीं बैठब अहाँ एकरा बैठाउ। बैठ बाबू बैठ कनी देखू हमरा बेटी के अहाँ की भऽ गेल हमरा बेटी एकदम हम देख रहल छियै। देखू बाबा तू हट ना तू साइड हो ना इधर आ ना इधर आ तू बैठ हम देख रहल छियै एकदम ना। देखियौ बाबा शांत रह शांत रह। जय गुरुदेव हे भगवान देख रहा है शांत रह। देखा है एकरा ऊपर कथी के प्रकोप है कथी आखिर के है जेकरा एते खेल खेला रहल है बताओ गुरुदेव बताओ। अगर हम अते दिन से अहाँ के पूजा पाठ कर रहल छी अहाँ के ध्यान में हम लीन छी तो अहाँ जरूर बतायब। बताओ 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 बताओ। की भेलै बाबा इहे दुआरे। हां बाबा हम नै किछु जानै छी, हमरा बेटी के कहियो ठीक कर। एकरा तू सही कर, सही कर, सही कर, सही कर, सही कर, चल सही कर, सही ना करबो, सही नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो, तू मारबे हमरा, मारबे हमरा, तू हमरा तोरा कथि बुझाओ ना, तू मारबे। ये हमरा बेटी के आखिरी हाथ कोन ला करू ना ठीक ये। तोरा पता नहीं हो कौन बाबा, पता नहीं हो कौन बाबा है, तू एलिया भक्ता कर लाठिन। चल एकरा सही कर, तू सही कर भी कि नहीं कर, देखाइयो हमरा बेटी के पहले देखाइयो, हमरा से तोरा बेसी पावर देखाइयो, हां देखाइयो, अढ़ाई लाख तोरा ज्यादा। जे निकल करते वाली करते मुनि को निकाल निकाल, जे निकल करते वाली, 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 जे चल जल्दी सही कर। ना जबो ये करू ना हमरा बेटी के सही, केहना निर्दय छी, करे जा पत्थर के बनल है अहाँ के। सही कर, सही कर। अपना कोख में जेना लगे बेटिए नहीं छलै तेनाहिते हमरा बेटी के सतेने है एते दिन से, हम तऽ जानबे नहीं करे छलियै हन। ले भऽ गेलो, मूड़ी मचोड़ के चूल्ही में लगा देती रहे हम। ले भऽ गेलो, हट हमरा जाय, उठ के बेटी जा हमरा तऽ जो। आ फिर कान खोल के सुन ले, फिर दोबारा जे है केकरो बेटी के केकरो बेटा के एना नहीं करिहे सतैहे, बुझली? नहीं तो अगर एना करबी तो सोच ले केहन हम आदमी छी। चल जो, हम नहीं जाने छी। जो यहाँ से जो, दोबारा आई गाम में नहीं अभी बाबा बन कैसे हम तोरा कह जो दोबारा तू नहीं आई है। जो चल निकल, चल निकल हरामजादी कहीं। बाबा यहाँ नहीं रहती रहे तो हमरा बेटी के कोन दशा होत रहे, हमर कोन दशा होत रहे बाबा। नीके रहो, देखी हम तो सबके भला करे छी, बुझली? हाँ बाबा, अहाँ सबके भलाई करबे तो अहूँ के भलाई होत बाबा। अब भी देखी दशहरा के समय चल रहा है, आ गांव घर में तो जानबे कर छी डायन जोगिन ओझा गुनी सब रंग के लोग रहे है। हाँ बाबा, तो सब अपन अपन मंत्र के उपयोग केलक, मंत्र देखेलक अपन कि हम एते बड़का शेर छी तो हम एते बड़का शेर छी, लेकिन एहन ना होबे के चाही। जेहन अपन स्या बेटा तेना दूसरों के स्या बेटा होय के चाही। हम नहीं जाने छलिए बाबा के मीठ मीठ बोली बोल के गर्दन में छुरा लगा रहा। अक्सर देखबी कि मिठाइये में चुट्टी फरे है, नीम के पत्ता में नहीं देखबी चुट्टी फरे या कीड़ा लगे है, देखलिए न कहियो? तै दुआरे चल अब तू सब घर जो, कुछ अगर दान पुण्य करे तो कर, ककरो अंगनो नहीं जेबो आ ककरो भर दशहरा ना आब दी अपना अंगना नहीं आए। दशहरा के समय है, बुझली? नीके जकारो सब गोटे के लहसुन बांधी, काला धागा बांधी, नजर गुजर के लिए ठीक रहतो। हां बाबा, बाकी अपन देवी देवता के गुहार लगाबे तो रह सबटा कल्याण होतो। ठीक छै बाबा, ठीक प्रणाम बाबा। कुछ दान पुण्य करे के तो क दे बाबा के, नहीं तो कोई बात।